प्रणाम मिथिला। आयल छी राजनगर आओर राजनगरके भनसाघरमे छी। तऽ चलू सबसँ पहिले जे छै से ऑन कऽ लै छी हम अपन चिमनी आओर बनायब पनीरके तरकारी। एहि लेल गोटा धनिया, छोटी इलायची, बड़ी इलायची आओर अहाँके काली मिर्च गोटा, तकर बादमे लाल मिर्च आओर तेजपत्ता, ई सबटा लऽ लेलहुँ हेँ आओर सौँफ साथमे जे मसालामे अहाँ सब देखल, एकरा सबटाके कनि सॉटे करबै, यानी कि हल्का लाल कऽ लेबै। आओर जहन चुटपुटाए लगतै मसाला तखन जे छै से ई सबटा मसालाके ठण्डा हुअ लए छोड़ि देबै। आओर ओकर बादमे एकटा कटोरीमे जे छै से एतऽ काजू फुला रहल छी। काजू आधा मुट्ठीके बराबर लऽ रहल छी आओर तरकारी घीमे बनेबै, किएक तऽ माँ पप्पा सब प्याज लहसुन नहि खाइ छथिन। आओर एकटा मिक्सर जारमे जे फुलेलहा काजू छलै से आओर 5-6 टा पनीरके टुकड़ी आओर ओहिके सङ्गे जे छै 1 चम्मचके बराबर मैदा दऽ कऽ पीस कऽ कात कऽ लेबै। तकर बादमे शिमला मिर्च ऐड कऽ रहल छी, कियाकि बिना प्याज लहसुनके तरकारी बनतै। आओर पनीरके देखलियै अहाँ सब, हम कनि गरम पानिमे जे छै हल्का फुटेने छलियै पनीर, ओहिसँ नरम भऽ जाइ छै। आ तकर बाद सबटा पनीरके हल्कासँ फ्राइ करबै। हालाँकि आइ जे तरकारी बना रहल छी ओकर नाम छै यखनी पनीर, तऽ ओहिमे प्याज लहसुन नहि पड़ै छै। अदरक, मिरचाइ आओर बाँकी जे मसाला एखन भुजने छलियै ओकरा पीसलियै, ओ मसाला धऽ कऽ भुजि रहल छी फोरनमे घीके जे बचल छलै तरलाके बाद पनीर ताहिमे। तकर बाद ई जे एखन देलियै काजू, पनीर आओर मैदाके पेस्ट, हल्का पानि दऽ कऽ बनेलहुँ हेँ, ओकरा एहि सङ्गे दऽ कऽ भुजि दै छियै। आ अदरक नहि खाइ छी अगर तऽ ऑप्शनल छै, नहियो दऽ सकै छी। आओर हरियर मिरचाइके एहिमे बहुत नीक स्वाद अबै छै, ताहि दुआरे हरियर मिरचाइ देलियै। आओर एकरा सबके खूब नीकसँ अपना सबके चलाबऽके अइ। तकर बाद अहाँ सब देखलियै जे हम दही छलैए फ्रेश, ओकरा या तऽ फेँट सकै छी या हम मिक्सरेमे चला कऽ पीस देलियै, जाहिसँ ओहो स्मूथ पेस्ट भऽ जाइ छै। जखन काजू पीसै छलियै तकर बाद ओ पीस लेलियै। तकर बाद जहन ई मसाला सब भुजा जेतै हल्का, यानि 5 मिनट भूजऽके छै, तकर बाद एहिमे दही आओर ओहिके साथे कनि जे छै से पानि एहिमे धऽ कऽ एकरा पीस कऽ आओर तकर बाद एहिमे खसा देलियै। आब एकरा कनि देर अपना सबके भुजैत रहऽके अइ, भुजलाके बादमे चलि जेतै। आओर ई तरकारीके नाम छै यखनी पनीर। आओर एहिमे ओकर बादमे जे अपन पनीर भुजल छलै आओर शिमला मिर्च से खसा देबै। ई अहाँ जहन प्याज लहसुन खाइ छी तखनो बना सकै छी, तहन एहिमे प्याज लहसुन ऐड कऽ देबै बस एक्स्ट्रा। आओर बाँकी बिना प्याज लहसुनवला तरकारी जहिया खायके हुए तऽ ओहिके लेल ई बहुत ही नीक एकटा तरकारी छै जे बहुत स्वादिष्ट आओर चटपटा बनै छै। ओकर बाद एखन हम नून एहिमे देलियै। नून अपना सबके उतारऽसँ 2 मिनट पहिले देबऽके, कियाकि ओहिसँ नून देलासँ दही फेटै छै, यानि दही जे भी तरकारीमे इस्तेमाल करऽके रहै तऽ ई हमरा दिससँ एकटा सजेशन मानू जे अहाँ नमक ओहिमे लास्टमे ऐड करू, तऽ ओहिसँ तरकारीमे दही फटै नहि छै, चाहे ओ कढ़ी हुए या कोनो भी तरकारी हुए ओकर। तऽ हम एनाही करै छी तऽ एकदम थिकनेस रहैए। आ तरकारी बनि गेल। ओकर बाद जे मसाला भुजने छलियै तऽ ओकरे कनि बचाके रखने छलहुँ, ओकरा बस ऊपरसँ हल्कासँ ऐड कऽ लेबै, जाहिसँ मसालाके पूरा टेक्सचर तरकारी जहन निकालू आओर खाउ ताहिमे रहत। तकर बाद फटाफट गरमा गरम